एहि समारोह के अध्यक्ष महोदय, प्रमुख अतिथि महोदय, उपस्थित सभा सब गोटे आदरणीय व्यक्तित्व लोकनि, उपस्थित सब साहित्य अनुरागी सब, एहि कार्यक्रम में सहभागी सब, सम्पूर्ण प्रणाम। बात सब चलि रहल है किताब के बारे में, ई शब्द चित्र की है सेहो चलि रहल है। समाज में मनुष्य एकटा सामाजिक परिवेशमे जीबै छै, सब अपना अपना ढङ्गसँ ओहिमे योगदान सब दैत रहै छै। ओकर विभिन्न आयाम सब होइ छै। सामाजिक क्षेत्रमे खास कऽ कऽ जे कोनो एकटा शून्यसँ शुरू लोक करै छै, समय जेना जेना बढ़ैत चलि जाइ छै, सफलता असफलताके कथा सब बढ़ैत चलि जाइ छै। सुजीत एहने सामाजिक परिवेशमे जनकपुरमे या एहि आसपासमे के परिवेशमे काज कऽ रहल लोकसब, सामाजिक योगदान देल लोकसब, व्यक्ति व्यक्ति व्यक्तिगत आधार पर जे योगदान सबसे ओकरा सबके समेट कऽ एकटा किताब भेलै छै पात्र सबके अन्हार घरमे डिबिया। हुनका धन्यवाद दी। हमरा याद पड़ैए 48 सालमे जानकी मंदिर के उत्तरवारी कोन पर जाहिठाम सामान भीतर पैसे छै उत्तरवारी के छै, ओहिठाम एकटा कटघरा भन किताबके दोकान छोटे टाके रखने रही। पत्रिका के दोकान में किताब तो बेसी की कहबै, पत्रिका के दोकान में 1700-1800 रुपया के दोकान के ओहिसँ बेसी नहि ओकर पूँजी। जीवन के आपाधापी में शुरुआत रही, एकटा ओहो एकटा रही हमरा जीवन के। तऽ ओहिठाम एकटा एतेटा के एकटा कारी सबके एकटा लड़का, दुबर पातर सिगिया लड़का आयल करै, चुपचाप बैस कऽ ओहिठाम कोनो किताब लेलक, पत्रिका लेलक, पढ़ैत रहल, 2 घंटा 3 घंटा तक पढ़ैत रहल ओहिठाम। बाद में वही लड़का इस काठमांडू गेलहुँ, ओहिके बाद लौट के एलहुँ, पत्रकारिता में गेलहुँ तो सुजीत रहे तो हमरा लगल जे सर हम टुडे में जखन काज करैत रही। हेलो। ओहिके बाद जखन हम काठमांडू गेलहुँ 3-4 बरस के बाद 53-54 में, 53 में जखन हम जनकपुर लौटलहुँ, एहिठाम पत्रकारिता शुरुआत होइत रही। जनकपुर एक्सप्रेस, जनकपुर टुडे सब होइत रहै, सुजीत टुडेसँ जुड़ल रहै। हम एहिठाम रहलहुँ एकटा समाचार पत्रके स्ट्रिंगर रिपोर्टर भऽ कऽ काठमांडूसँ जनक सेहो शुरू होइत रहै। दुनू काज सङ्गे सङ्गे रहै। जनकजीके प्रारम्भिक काज राजनीतिक काज सेहो आ सङ्गे सङ्गे एकटा कवरके रूपमे पत्रकारिताके काज, दुनू सङ्गे सङ्गे छै। एहि क्रममे सुजीत सेहो सङ्गे आयल। हम जखन जनकपुर टुडेमे रहलहुँ चाहे ओ रहलहुँ स्पेस टाइममे काज करैत हम समाचार पत्रमे रही, तहिया हुनकर सहयोग एक पत्रकारिता धीरे धीरे सुजीत एकटा बहुत नमहर गाछ जकाँ विकास कऽ गेल छै। तखन ओहि समयके हम सोचै छी, अखन अखनके सुजीत सोच देखै छी तऽ एकटा तहियाके कोपर जे कहै छै, ओ कोपर अखन एकटा विशाल वृक्ष के रूप लगने पत्रकारिता के आयाम होइ चाहे साहित्य के किताब सबके आयाम होइ, 16 किताब, ई 16 किताब सुजीत के से खुशी लगी, उनका बधाई दिए। वो लेखक एक तरह से अन्हार घर में डिबिया के चित्र जे छै ओ एकटा दीप बनि रहल छै, हमरा बुद्ध के याद पड़ैए। हम एकटा हुनकर पंक्ति छै अपदीपो भव। एकर हम अहाँ अर्थ करै छी, सामान्य अर्थ लोक करै छै कि अपना भीतरसँ प्रकाशमान हो, अहाँके भीतर अज्ञानताके अन्हारे एहिके भीतरमे एकटा होइ। लेकिन एकटा बुद्ध एकर दोसर अर्थ सेहो करै छै। ओकरा पालीमे दीपके अर्थ दूटा छै, ई श्रेष्ठ शब्द छै। एकटा अर्थ ओकर तऽ होइ छै दीपक आ दोसर अर्थ होइ छै द्वीप, दीप। तऽ बुद्ध कहै छथिन जे अहाँके चारू कात एकटा एकटा द्वीप, समुद्रमे जेना द्वीप होइ छै आ द्वीप हमेशा ओकरा समुद्रके धक्का जे छै तोड़ैत रहै छै कि आ ओहि द्वीप पर बैसल लोक धीरे धीरे ओकरा आओर ऊपर उठबैत चलि जाइ छै। तऽ अहाँ एकटा बुद्धके शिष्यके ओकरा ई होबक चाही कि ओ एकटा अज्ञानताके समुद्रके ऊपरमे एकटा द्वीप बना कऽ बैसल छै, जाहिमे हमेशा धक्का दैत छड़ैत भऽ जायके फेर डूबि जायके खतरा छै। ताहि दुआरे बुद्धके शिष्यके ओकरा चाही या कोनो भी विवेकशील व्यक्तिके चाही जे अपन द्वीपके हमेशा ऊपर करैत रही, आओर ऊपर, आओर ऊपर, आओर ऊपर, जाहिसँ ओकरा डूबऽके खतरा नहि रहै। तऽ डूबऽके खतरा ई सचेतता छै ज्ञानके जे जे परिभाषा छै एकरा ज्ञानके, चाहे ओ ओ वैदिक शास्त्रीय परिभाषामे आयल होइ, चाहे बौद्ध पंक्तिमे होइ, चाहे ओ नास्तिकताके होइ, ज्ञानके तऽ सब चीज ओहिना अर्थ छै। तऽ ओहि अर्थसँ ई जे छै ई सुजीत अपन एक के बाद दोसर किताब बनैत एकटा अपन द्वीप ठाढ़ कऽ रहल छै, अपन पुस्तक के द्वीप ठाढ़ कऽ रहल छै। ई अहिना किताब के द्वीप ठाढ़ करैत रहै। हँ, तहन एहिमे ज्ञान के मात्रा हम खोजबै कतऽ ई भऽ सकै छै, ई एकटा अलग बहसके विषय भेलै। लेकिन मैथिलीके साहित्य कोषमे सबसँ बेसी जे एखन जमा कऽ रहल छथि, डिपोजिट कऽ रहल छथि ओ पुस्तक सब, ओ सुजीत छथि। एहिके लेल हुनका साधुवाद देबे करबै सब गोटे। दिन दोना हिनकर अहिना सोन ई जमा करैत रहैत आ सोनमे सुगन्ध सेहो भरैत रहैत, से हमर अपेक्षा रहल। सुजीतके बहुत बहुत बधाई दिए एहि किताबके लेल, शुभकामना। आओर दोसर बेर फेर आबी एहिना कोनो किताब पर, ई अपेक्षा सहित अपन बातके अंत करऽ चाहै छी। धन्यवाद।